लगैया जे एहि मौगीके नैहराके फोन एलै तैं ई सटाका ऊपर चलि गेल। कनि सुनै छी, देखै छियै जे ई हमर निन्दा नहि तऽ करैया। कनि सुनै छी, कनि सीढ़ियो बहारबै आ कनि सुनै छी, कनि देख देख जेतै तैं बाढ़नि लऽ लेलियै या। ओ देखियौ देखियौ, कहबै जे हम पहिले बुझि गेलियै, हम पहिले बुझि गेलियै जे हमरे निन्दा करै लए एलैया। एकर सपरतीब देख लियौ, देखै जइयौ जे ई ऊपर आबि कऽ आ ई सबटा खिद्यांश बजैया। आइ एकरा हम देखैत रहियौ, ओही नैहरा पठा दै छी आ जहन 6 मास बापक दुआरि निपतै ने तकर होश ठंडा हेतै, होश एकर ठंडा हेतै। हमरा आत्मा कहि देलक जे हमरे निन्दा करै लए गेल हन, तैं आइ हम सुनै लए एलहुँ, आइ हम सुनै लए एलहुँ, आइ हम कानसँ सुनि गेलियै हन। आइ एकरा छोड़बै नहि हम, आइ छोड़बै नहि।